जय मिथिला। टिंकू झा। यह माता सीता जे त्रेतामे राजा जनक हर जोतने रहथिन, ओ एही जगह माता सीताके जन्म स्थान पुनौरा धाम सीतामढ़ीमे छै, जे इंडियामे छै। आइ 17 फरवरीके अयोध्यासँ जे पैदल चलल छलथि है यात्री, आइ पुनौरा धाम पहुँच गेला। आइ सीतामढ़ीके बेटा सब स्वागत करऽ लेल हुनका तैयार छै। की नाम भेल? सुधीर मिश्रा। की कहियौ, की केहन आइए आइए। अहाँ सब धन्य धन्य भाग। जय जय सियाराम, जय जय सियाराम। की नाम भेलै? कनि नाम? सुधीर मिश्रा, सीतामढ़ी। आइ की केहन लागल है बहुत बहुत अयोध्यासँ? अप्रतिम, की अकल्पनीय, अवर्णनीय। की की कहऽ चाहै छियै? बिल्कुल, हमर सबके मांग छै कि जेना अयोध्यामे विश्व धरोहरके रूपमे अयोध्यामे राम मंदिर बनलै, तेकर तुलनामे सीतामढ़ीमे माँ सीताके बनैके चाही मंदिर। देखियौ, इहो कहै छथिन सब गोटे। हमर यात्रीगण सब पहुँच गेला। भैया जय। एतऽ देखियौ, माय बहिन आदि सबके फूल माला सँ स्वागत भऽ रहल अछि। पुनौरा धाम, पुनौरा धाम सीतामढ़ी। भैया, आइ तऽ अहाँ संकल्प पूरा भऽ गेल। आइ हमरा सबके संकल्प पूरा भेल। हमसब एखन पुनौरा स्थान पहुँच गेलहुँ। 17 तारीख के यात्रा शुरू भेल छल, ओ यात्रा के आइ विश्राम देल गेल। जय सियाराम। जय जय सियाराम, जय जय सियाराम। जय सियाराम, जय जय सियाराम। जय सियाराम, जय जय सियाराम। जय सियाराम, जय पहुँच गेल छथि। जय जय। आइ संकल्प पूरा भेल। जय जय सियाराम। राम।